लेकिन एतऽ निजी विद्यालय सङ्गे सेहो एकटा समस्या छै। अहाँ 4000 5000 तलबमे टीचर रखै छियै तऽ ओ तऽ केना अहाँके जी नहि, ओ केकरा किनका वजहसँ बदनाम छै ई चीज? जे विद्यालय दर्ता नहि छै, जे विद्यालय दर्ता नहि छै ओकर ओ कोनो ओकर कोनो मापदंडे नहि छै। अपने प्राइवेट इसकुलके कहै छियै, सरकारी इसकुलमे जे बाल शिशु कक्षामे जे पढ़बै छलथिन ने हुनका सबके 7000 8000 तलब छलै, ओहिसँ ज्यादे हमसब 12,000 14,000 दऽ रहल छी, अभी हमसब दऽ रहल छी। लेकिन हमर कहनाम छै हम ओहि तरफसँ जाइसँ ज्यादे अगर कोनो क्वालिटी प्रोडक्ट निकलि रहल है, एहिमे सब गोटाके योगदान छै। एगो रोजगारी जनकपुरके जनकपुरमे मिल रहल छै ओहि व्यक्ति सबके, नहि तऽ आइ प्राइवेट इसकुल बन्द भऽ जाउ तऽ एहिसँ विदेश जाइके लड़को जे हम अहाँ देखै छी ने एयरपोर्ट, ओ एयरपोर्टके मात्रे भीड़ नहि रहि जेतै, गौशाला तक जे काठमाण्डूके एयरपोर्ट है ओतऽ तक भरि जेतै, ओ नौ बच्चे लतै अगर प्राइवेट इसकुल हटि जाए तऽ। जनकपुरमे 1 लाख से ऊपर बच्चा अध्ययनरत छै आइके समयमे, मेन प्राइवेट ओहि सेक्टर सबमे। ओते विद्यार्थीके मेंटेन जब ओहि भऽ रहल छै, ओहिके ओहि 15,000 से ऊपर अपनेके रोजगारी सृजना छै।